भूत धरले रहे यौ। ई अघोरिया के तपस्या के भंग केला। परसन के समार हमरा से पंगा ल रहल हन। ए छोरा का छोड़बो तोरा, हम हूँ असली। ए शांत बाबा रहू ना, तू असली। शांत रहू ना। बाबा का जल्दी देखियो, जल्दी देखियो। ए के छै गे? के छै? ए, छोरा के छोड़बो, कते के छोरा देलियै हन आ तू कोन खेत के मूली छा गे? ए कुलक्षणी, ए तोरा छोरा के छोड़बो, ए छोरा देबो हम। बाबा केहन केहन शैतान के घर से बाहर कऽ देलियै हम। ए चलो जल्दी आता। ठीक है गुरु। ए बउआ, केहन तू शैतान साइड हो। देख लियौ बाबा। शांत हो। ए, ए बाबा, बाबा हो, हमरा से नहीं होने वाला था। तू ही देखा, तू ही, तू ही देखा। की भेलो रे? तू ही देख, हमरा से नहीं संभले वाला था, ये भयंकर था। अघोरी बाबा के दरबार में रहे वाला चेला के ई हाल। तू ही देखा। राख का छोड़बो, छोड़ा के। बाबा ए देखियौ ना जल्दी। चंडाली साची तू, ए कैसी का के के छी? छोड़ दी एकरा, गरीब आदमी के छोड़ दी, नहीं तो तोरा हम एतऽ भेज देबो जहाँ से घूम के ना मुश्किल छौ। बाबा छूट गेलै। हाँ। चलो डाली पसारी डाली, एहिमे चंडाल के हम कैद केने छियौ। हटू महाराज। एकरा जाके पोखर में फेंकियो। ए बाबा के गोर लाग लू। ए एगो झाड़ बाकी हो, एगो झाड़ बाकी हो। आब कोन भूत देने बाबा? ऊ झाड़ के सामने मर्द नहीं रहे छै। हम साइड भऽ जाओ। साइड भऽ जाओ। हाँ ठीक है, बउआ। फूल लऽ लिया बाबा से, कहियो नहीं धरते बाबा। एकदम नहीं धरते। तऽ ठीक है, हम साइड भऽ जाइ छी, अहाँ दऽ दियौ। दोबारा जे घूमि के नहीं आ सके हैं। हाँ ठीक है, तऽ अहाँ दऽ दियौ। बउआ, चल हमरा साथे। ताहि दुआरे साइड में भऽ जाओ, एकांत में एकरा जड़ी बूटी हम देबै। रानी ओ मेरी जाने मन, सुनो दीवानी बोले ये मेरा मन, मुझ पे तो छाई तेरे प्यार की। कितना हम आदमी को ठीक कर दिए हैं, इसी तरह हम लोगों को ठीक करते रहते हैं। ठीक है बाबा, जाइ छी। तुम्हारा पति कहाँ है? बुलाओ। ठीक भऽ गेलै बाबा। हाँ। फूल दऽ देलियै। तुम्हारा कन्या हमेशा के लिए ठीक हो गया। अब इसके घर पर, इसके शरीर पर कोई चंडाल नहीं आएगा। बाबा। हाँ। बाबा, ई ने अहाँ बतेलियै कि एकरा कथी धेलने छलै? अरे सबका एक ही जड़ है, सबका एक ही जड़ है। सरकार जो है घर घर में शौचालय प्रयोग करने के लिए बनवा दिया है 12,000 रुपया दे देकर, लेकिन लोग उस शौचालय को छोड़ देते हैं और खेत में जाते हैं, गाछी में जाते हैं, बाड़ी में जाते हैं, झाड़ी में जाते हैं, उसके जगहों को अशुद्ध कर देते हैं, खराब कर देता है, कीटाणु और बैक्टीरिया फैला देता है। इसीलिए तुम्हारे पत्नी को बार बार वो चंडाल थर लेता है, इसलिए कि उसका जगह को वो खराब कर देती है, इसीलिए चंडाल उसको पकड़ लेता है। इसलिए तुम बारी झाड़ी मत भेजो और शौचालय का प्रयोग करने को बोलो, तुम्हारे पत्नी को कुछ नहीं होगा, समझा? कहै छली ना अहाँके कि घरे में जाओ शौच करे ले, बाहर नहीं जाओ, गाछी वृक्षी में जाइ छी, चलू घर। ठीक है बाबा, अब हम घरे में शौच करबेबै। चलो। हाँ गुरु। चलो, मेरे पास टाइम नहीं है मेरे को। हाँ चलिए गुरु, भोजन का किसी समय और हो को- गया। किसी और को देखेंगे। पर गुरुजी, मैंने देखा कि आप घूंघट में कुछ कर रहे थे। मैं वो घूंघट कैसे चला रहे थे? मैं उस घूंघट के अंदर में कुछ कर नहीं रहा था। तो? उस कुमारी कन्या के कान में कुछ कह रहा था। क्या? कुछ मंत्र मार रहा था। क्या कह रहे थे? शौचालय का प्रयोग करो, वरना इसी तरह बारी झाड़ी में जाती रहोगी तो तुम्हें भूत और शैतान पकड़ेगा। वाह गुरुजी, आप तो कितना महान है जो कन्या को बताए शौचालय का प्रयोग करो। के साथ बोलो भूखल मामा की जय, सुखल मामा की। जय। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।